हमर कहलकै हम ठाढ़ छी। देखियौ, नजरो नहि कतहु अबै छै। बहुत एकर आदत खराब। ला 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 ला। दूर जाओ, एना नहि हमरा पजियाल करू। कैला? ओना ही। लाज लगे है? लाज नहि लागैए। तऽ? अगर लाज लगतै तऽ हम अहाँसँ मोहब्बते नहि करती रहे। तऽ फेर? फिर की, हमरा गुस्सा आबैए अहाँके देख देख कऽ। कैला? कैला गुस्सा आबै है? ओइसे ही। अरे, इतना जे गुस्सेबे तऽ काम चलतै? प्यार करेला हम सब एलियै तऽ प्यार न करबै कि गुस्सेबे? कहली कि रूम पर कोनो चीजके दिक्कत नहि ने भेल? सब कुछ हम राशन पानी तऽ दऽ आयल छली। अच्छा, तऽ यानी कि अहाँ एक बेर सब सामान हमरा लऽ कऽ दऽ आबै छियै तऽ ओहिठाम कि हम खाइ नहि छी, ओकरा देख देख कऽ जियै छी, आँय? अरे, कोई बात नहीं, फिर हम मार्केट जाके खरीद के ला देब सब सामान सब। अच्छा। हाँ। ला नहि देब, आइ चलि कऽ अहाँके खरीदऽ पड़त, हमर सब सामान खतम भऽ गेलै हन। अरे, कोई बात नहीं, सब कुछ खरीद देब। जब अहें सब कुछ हमर छियै तऽ किया नहि? कमाइ खटाइ छी केकरा लए? अहें लेल ने। अच्छा। हैं? आब ओ घरवाली लए ने? ना, फेर ओ घरवाली के हमर नाम लेली। अहाँके बेर बेर कहै छी कि ओकर नाम हमरा सामने में नहि लेल करू, कलमुही के। ज्यादा देखाबैके कोशिश न करू। ओ कलमुही छियै, अहाँ ओकरासँ नफरत करै छियै। ओहिना 4 दिनसँ सटौरा लागल छियै। एलियै हन एको बेर हमरा हुलकियो दै लए? 4 दिनके बाद एलियै हन मिलै लए हमरासँ। अरे, काम करे ला जानू चलि जाइ छै, ताहि दुआरे नहि आ पेली। काम। बस आइ एली ने, 4 दिन के कोटाइए पूरा कऽ देब, खुश? अच्छा, तऽ अगर ओहि कनिआँसँ अहाँ एते नहि नफरत करै छियै तऽ एगो काम करू, अहाँ रोज हमरे लग रहल करू आ हमरे लगसँ काम पर जायल करू। हम अहाँके नाश्ता बना कऽ देल करब, टाइमसँ खाना बना कऽ देल करब। अच्छा, कोई बात नहीं। तऽ एते दिन तऽ अहाँ हमरा नाम से सिंदूर लगबै छलियै ने तनिकसँ, लेकिन आइ हम पूरा जोगाड़ के साथ एलहुँ हँ। अहाँके अब हर शौक हम पूरा करब। अहाँके इतने ने शौक है कि हमहूँ रूम पर रही, दुनू प्राणी रूमे में रहब। डेरा वाला रूम में। तऽ बस आइ हम देखियौ अहाँके मांग भरि दै छी। एते दिन तऽ नहि भरने छली, हमर नाम से लगबै छलै सेनू, लेकिन आइ हम अपना हाथ से अहाँके हम सेनू भगवान लगबै छी। अहाँके मत्ती केना दऽ देलक! आइसँ अहाँ हमर ओरिजिनल पति भऽ गेली। आब तऽ अहाँ बिंदास भऽ गेली ने? हाँ। कोई दिक्कत नहि ने अहाँके? आब घर हम लऽ जा सकै छी? आब आब तऽ हमर हर सपना बुझियौ कि आइ हमरा पूरा भऽ गेलै, जेकि मनमे जते भी हमर अरमान रहै, जते भी सपना हम संजोगि कऽ बैठल रहियै, भगवान आइ हमरा पूरा करि देलखिन। अहाँके लाख लाख शुक्रिया भगवान। भगवान अहीं सनक पति आओर अहीं सनक आशिक सबके दे, ककरो नजर न लगे। अरे, जब प्यार करबै ने, सच्चा प्यार करबै, दिल से दुनू आदमी चाहबै, एक दूसरे पे भरोसा करबै, विश्वास करबै, तऽ भगवानो साथ दऽ दे है। सही बात, दिल से प्यार करे वाला के भगवान जरूर साथ दै छै, जेकि आइ हमरा दऽ देलखिन। देखियौ, कते दिनके बाद आइ अहाँ हमर मांग भरलियै। हम उम्मीद न रखने रहियै कि जे मने कभी कभी ना मनमे सवाल उठे कि जे भऽ सकै छै अहाँके हमरा धोखा नहि दऽ दियै, लेकिन आइ अहाँ साबित करि देलियै सच्चा प्यार करिके। आब चिंता नहि करू, आब हम हमेशा अहाँके रूमे पर आब भेंट करै ला। की जंगल झाड़मे नहि, आब रूमे पर भेंट कऽ के तकर बाद चलि जायब की? ठीक। ठीक है, लेट भऽ रहल, हम जाइ छी। जाइ छी? हाँ, फेर कामो पर हमरा जाइके है ने। कमेबै नहि तऽ खेबै कहाँ से? अहाँके छोड़ैके न मन करैए हमरा। अरे, कोई बात नहीं, रातिमे फेर चलि आयब ने रूम पर। जरूर आयब अहाँ। हम्म हम्म की भेल? कथी सोचे लागै छी? अहाँ जब हमरा छोड़ि कऽ जाय लागै छी ने, तऽ न जाने हमरा कानैके मन करैए। अरे कानून, अभी काने के समय नहीं है, हंसे के समय है। खुश रहू, हम अहाँके खुश रखे ला चाहै छी, काने ला नहीं। अहाँ से बियाह केलहुँ हन सिर्फ खुशी देखे ला, हाँ, गम नहीं। ठीक छै, जाउ। ठीक छै, जाउ, हमहूँ जाइ छी, की लेट भऽ जेतै। लगा दै छियै, नहि तऽ छोड़ा कतऽ झगड़ा कऽ लेलकै, जाइ छियै कनिया, देखै लए। अहीं ओतऽ जाइ छलियै? हमरा एहिठिन? हँ। गोर लगै छै काकी। खुश रहू, खुश। देखथुन ने, ई छौड़ा हमर कन झगड़ा कऽ लेलकै हन, से समाद लऽ कऽ आयल छलै, उएह जाइ छियै कनि हम देखै लए। ए। बुझलखिन? कहलियै कि एकटा काज छल अहीं की? से, अहीं अङ्गना जाइ छलियै। हमरा अङ्गना? कहलियै कि जे घरके स्थिति तऽ जानिते छियै, जाहि घरमे कमा खोटा के दिअ वाला नहि रहै छै, ओकरा तऽ हजार गो परिस्थिति घेरै छै। हँ, से तऽ छेबे करै। कहलियै कि 2 दिनसँ खोखियो होइए आ 5 किलो चाउरो आनतियै जे 1000 रुपैआ दीती आ कतहुसँ उलट फेर कऽ के अहाँके दे दीती कियाकि हमर छौड़ा कमेबे नहि करै छै काकी पहिले बेर जे पैसा लेलखिन से तऽ देबे नहि केलखिन अभी तक आ फेर हम कतऽसँ दियनि से पहिले कहत हमरा अपने दऽ घरमे देब दुनियाके दऽ खर्चा देब अछि एहन थोड़े छै जकर लेने छी तकर देबे करबै की नहि काकी घरमे चाउरो नहि छै आटो नहि छै आ 2 दिन 3 दिन से खोखी होइए की करू अरे चाउर आटा नहि छै तऽ सबटा हमही नहि ने हिनका व्यवस्था कऽ कऽ देबनि हमरा अपनो घर देखैके अछि कि नहि से पहिले कहत हमरा अपने ई दुनियाके बाजैत रहै छथिन प्लीज रखने छी तऽ दऽ दिअ काज चला दिअ दऽ देब अहाँके हम नहि काकी हमरा पास नहि छन देखैत रहली छौड़ा से लड़ाइ झगड़ा कऽ लेलखिन हरदम हमर बेटा पैसे मांगैत रहै छै जे माय ई मे पाइ दे तऽ ई मे पाइ दे कतऽसँ अनबै पढ़ाइ लिखाइमे से छौड़ाके खर्चा होइ छै हमरा पैसा नहि छन हम कतऽसँ दियनि पैसा ओहो पैसा देने छियनि तहू लए प्रिंसके पापा हमरा दुनिआँके बाजैत रहै छथिन कहैत रहै छथिन जे अहाँके देलियै आ अनबै से नहि होत अहाँ लाउ गऽ नसीबे के पैसा दोष छी कनिया ना तऽ जुआन बेटा जकरा घर में रहतै तकरा दस दस गो रुपैआ ला 1500 ला सोचऽ पड़तियै नसीबे के दोष छी की कहू नहीं है ना नहि अछि देखथुन काकी आन बेर रहै छलै तऽ हिनका जरूर मदद कऽ दै छलियै हम एहन लोक नहि छी लेकिन हमरा अभी नहि अछि तऽ हम कतऽसँ दियनि सबटा देख कऽ ने काम करबै हम से पहिले कहू तऽ लिअ ठीक बुझलखिन जाइ छी गाँव वाली काकी के कहै छी ठीक छै जाउ तऽ हमहूँ देखै छियै छौड़ा ककरा अखन तक अगने घर बाहर छियै हँ खाना उना बना लेली तऽ कहलियै बाहर उहार लै छी खाना उना बना लेलियै हँ कै लए एते मेहनत करै छी सुखायल जाइ छै दिन पर दिन तऽ हमर तऽ फर्ज छै ने तऽ हम नहि करबै तऽ के करतै हँ चलू कोई बात नहीं खाना बनि गेल है हँ खाना तऽ खुद नहि बना लेली। अच्छा ठीक है तऽ हम खाना खा लै छी ठीक छै निकालि दू की नहि रह दियौ हम निकालि के खा लै छी ठीक छै खा ले। कहलिए कि तन 500 रुपया दिअ ना 500 रुपया के काज है 500 रुपैआ हाँ हमरा पास कहाँ छै अहाँ तऽ देबे नहि करै छै तऽ हम कहाँ से रखले रहबै पैसा उसा अरे बाबू अहाँ के आयल छल ना तऽ देने छल ना पैसा बाबू देलखिन छन ना तऽ मायके दऽ देबै अरे बा हमरा के की करबै पैसा उसा तऽ मायके कहलियै ले ले माँ के अहाँके के कहलक दै लए आँय या तऽ मायके जरूरी छलै तऽ नहि देतियै माँ के कथी जरूर छल हमरा से ज्यादा जरूर छलै माँ के सब्जी उब्जी आनि दै छै अहाँ एना किया बजै छियै अहाँ हम कहली छल पैसा रखने रह कि माँ के कहली छल दै लए आँय सब दिन के तोहर आदत उहे रहि गेल नौटंकी करे कथी रहि गेल हन दिमाग तोहर काज नहि कर दिमाग में कथी गुस्सा कसल दिमाग में गुस्सा कसल दिमाग में कथी घुसल गुस्सा कसल दिमाग में एगो रुपया जोगा जोगा के घर में रखे छी जे पैसा ओरिया के रखले माई के दऽ देलियै सब्जी खत्म भऽ गेलै लहसुन खत्म भऽ गेलै प्याज खत्म भऽ गेलै नौटंकी सब दिन के ड्रामा ई बना के रख देलक हन घर के तो मरियो जेता चल जेता बाप आयल छौ तो चल जेता नहिरा ना निकल जेता घर से बाहर अरे मुझे सजा देली कैला नहीं किया कहलिए रुक के तो जाए रखने छल के तो रखने के तो रखने छल के तो रखने छल के तो रखने छल के तोरा बांध के रखने हो जेता निकल जेता बाप साथे के बना के खियाई तोरा घर में घर में अपने बना के पेट खैती में अपने बना के खैती गुल लगे देह में हमरा देह में घुर तोरा देह में अपन देह अपन देह में अपन देह में निघर अपन देखिए केकरा देह में घुर लागल की लागल छै कथी के हल्ला होइ छै अंगना में रे फेर कुकारो करऽ लगले तो किया मारै छही की भेलै की भेलै बाजू ना पैसा जे हम एकरा देने छै तो तू कला ललही के तो पाई देने हाँ? छलियै तो पाई देने छलियै तो देने छलै तऽ काहे एकर हमरा बाप रखलक? भाई आयल रहै जाय बेर में 500 रुपैआ देलकै तऽ हाथ से तरकारी आने ला हमरे देलकै ओहि में से सब किछु लायल छली किराना दुकान से। हमरा भी पैसा के जरूरत है के देते तोरा पाई के जरूरी छै तऽ चार चैला दे छौ कमैते ना अखन गुल गेल चले देह में कमा नहीं हाँ, सोचू चुपू ना गेल छली ये देखी मुंह लगा रहल है साँझ कर 1000 रुपैआ लाई भोरे से ककरा ककरा अंगना नहीं घुमलिया पैंचा मंगै छियै पैंचा में पानि पड़ै छै लोकके मांगै छी से पैंचा नहि दै छी कोइ रे बेटा छै में हमरा ककरो से भीख जकाँ मांगऽ पड़ैया पैंचा नीक लगै छै कहिनो शर्मो नहि लगे लाजो नहि लगे बेचल ऊपर से पाइ मंगै छै हमरा से पाइ मंगै छै कोन बाप चीरा पर से कमा कमा पठबै छौ जे हमरा से मंगै छै तोरे खाली सरक खैते भर थरिया के घर में रहते घुस खाब ने तऽ की करी तोर बाप के कमाल कमा खाइ छौ दो ना, जो तोर ना। दादा के कमाल खाइ छौ कि तोर नौना के कमाल खाइ छौ मारी ना तो, मारी। मार के हम पटा कऽ देबो जे कह देबो तऽ कह दी मुँह लगाबै ले हमरा नहि कमाइ छै तऽ पाइ अंगना में जे मंगै छै एकरा से मंगै छै हमरा से मंगै छै हमरा कोन तोर बाप कमा के दिया दिअ वाला छै ओकरा कोन से कमा के दै छै तू तऽ निकम्मा बैसल छै भर ढाकी खाइ छै तसबाही करै छै चौर चाचर में छौड़ा सब संगे बौआइ छै की की करै छै अपने दिल से पूछ न तो सारा दुआ तोहे बुझाइत होबे तू की करै छै नहीं करै छै हम कहलियै अपना तोरा माय बाप से दुनू मांगि सास के एकरा पुतोह के दी। जे करे कहनो तू कर जते हमरा पेरे कह तू सब पेर आ भेट जाइ आ भिखारी बनबे के तो बना हम सब पेरे छियै कि अहाँ पेरे छियै हमरा सबके से कहियौ ना देख लही देख लही सब कह दी मार खाइ खाइ के कह भऽ दी गेलै एकरा टीटी ही का काम हो गया देखो कनी ऊंचा आवाज में कहीं बात कर ले जुबान कहीं अंदर रखे ले नहीं तो हम जुबान के घींच लेब हम सीधे मरकी वाला कहीं देहे तेवर के रखने फेर देखी देख लही देख लही फेर गाड़ दऽ रहल है देख तो गाय ने तो आरती उतार तू थोड़ा हेन हेन सा के हां अब भऽ गेला रे की कहे एक तऽ घर में ना आब चाउर छै ना आटा छै कहलियै 1000 रुपया कोनो पैसा दितियै कि अहाँ मांगे ला जाइ छी ककरो से पैसा तऽ की करियै भेला फोड़ फोड़ खाई है रंग बढ़िया हो सब कुछ खत्म हो गेलै ना सब भूख मरिया रही तू घर में बस। गरमे ना, गरमे तोरा की आदत गरमे गरमे देतौ रे सारा दुआ बाप रे बाप किया मुँह लगबै छी किया नहीं मुँह लगबै कते दिन बर्दाश्त एक करियै तऽ हम हमर कपार बथाल रहे जे हमरा कोख से एहन जनम लै नहीं बनतै खाना पीना नहीं ककरो से अहाँ पैसा मांगबै छोड़ दियौ छोड़ दियौ नहीं बनतै खाना पीना अपने पता चलतै जे दू दिन छलैया नहीं बना खेतै के ने तखनी देलियै पता ने। चलतै भुखले रहल। रहतै तऽ अहाँके ज्यादा दिक्कत होइए बाप भाई के फोन करू चलि जाउ हमरा जे होतै से हम माटी बकोट बकोट खबै एतै रहबै मरबै करे छै ने फोन हम बाबू के कहबै हमरा लऽ जाइ ला हम अहाँके घर में किया रहब जानती रहतै करबे नहीं करती रहम बियाह एहन घर बियाह नहीं भेलै तऽ 6 महीना तक ले दिल्ली में सरदुआ बर्फ बेचै होता 400 रुपया महीना पठाबे हमरा से जमा कैले रही कहली आब बुद्धि बुझाइ भऽ गेलै सरदुआ के कमौतै खोटतै नीक जकाँ बियाह कऽ देलियै बियाह कऽ देलियै कि एकर तऽ कमानी चढ़ि गेलै कमाइ छै के उल्टा पाइ मांगै छै घरमे ककरा ककरा से रे दाइ ककरा से मांगै छै एकरा ओ दितियै तऽ एकरा से मांगै छै हमरा से मांगै छै हम कतऽ हम कतऽ जाइ से छै पाइ कमाइ ला आनियै। दऽ दियै पैसा जाउ जाउ जे बचल है बचल है खाय ला तऽ खाउ आ नहि तऽ आब की करबै जाइ छी केम्हरो ककरो से तऽ लाबही पड़तै 1500 रुपया नहीं मांगे के है खालू खाना हम बनैले छियै हमरा लेट नहि हो खायके फेर मन खा लेब होइए हमरा नहि खायके मन होइए हमरा अभी घरमे रहऽके मन नहि करैए सब होने छै हमर घर में कहाँ लग गेलै कहि देल छली फोन करके जे सवेरे चलि आबै लए आबि गेलियै हाँ हम तऽ कहलियै कि अहाँ बुझाइ लेट कऽ देबै अच्छा हम कहियो लेट करै छी हम कोना अहाँ जकाँ पछिला रोटी खाइ छी देखियौ। हम एलियै बहुत पहिले अहाँ से बियाह केली मांग भरली अहाँ लए देखियौ एकटा केहन चीज लेली बना के सोनार से मंगल से सोना के डेढ़ भर के है कते में देलक कते में ज्यादा नहीं है 75,000 के वाह अरे यहाँ के लेल तऽ हम कुछ भी करे ला तैयार छी अहाँके खुशी पावे के लेल अच्छा लौ ने हम पहना दै छी लू ने कते नीक लागि रहल है ना अब हमरा नाम के सिंदूर और हमरा नाम के मंगलसूत्र दोनों एहने रहो मंगलसूत्र पहिने रहै छै औरत एकरा पतिके औरदा बढ़ै छै तैं तो ने हमर औरदा बढ़तै तऽ अहाँके हर खुशी अहाँके कदम हम दैत रहब की हाँ अहाँ हमरा चाहैत रहब हम अहाँके चाहैत रहब सुनू ने की कहलहुँ कि जे डेरा पर किया नहि एलियै खाना अहाँ लए बना कऽ धोने रही अरे डेरा पर की एबै घरमे कहै छी दिन राति हमर टेंशन होइत रहैए की होइए हमर कनिया जानबे करै छी ओ बेमराही बाली जे है पतर सुट्टी हर हमेशा हमरा अथी करैत रहै ताहि दुआरे हम चाहै छी कि की करू नहि करू हमरा समझमे नहि आबै सुनू ओकरा सबके लफड़ा छोड़ू अहाँ देखियौ हमरा ने हम जे अहाँसँ बियाह केली हमरा तऽ किछु नहि छै हमरा पास ने सम्पत्ति छै ने पैसा छै ने कौड़ी छै किछु नहि छै लेकिन हमर तऽ हर किछु अहीँ छी अगर अहाँके किछु भऽ जायत तऽ हम केकर मुँह देख कऽ रहबै अरे हमरा किछु नहि होतै अहाँके रहते हुए हमरा किछु होतै अहाँ जे व्रत करै छियै तीज व्रत करवा चौथ करै छियै बर पूजा करै छियै केकरा लए हमरे लम्बी आयुके लेल ने आँय अहाँ बिना हम एक पल भी रहि सकै छी नहि ने अहाँ तऽ हमर सब किछु छी जान छी जिगर छी दिलके टुकड़ा छी अहाँके हम छोड़ि सकै छी कभी भी आ नहि अहाँके रहते हुए हमरा किछु भऽ सकैए भगवान करे किछु नहि हुए अहाँके। हाँ हाँ। कियाकि अहाँ हमर सब कुछ, अहाँ हमर दौलत छी, सम्पत्ति छी, चीज छी। बस दुनू गोटा के प्यार अहिना सलामत रहते, दुनू गोटा एक दूसरे से प्यार मोहब्बत करते रहबे, चाहते रहबे। जब तक धरती पर जिंदा रहबे ने तब तक दुनू आदमी एक दूसरे से प्यार करते रहबे। सुनू ना, बुढ़वा आ रहल है पीछे से, ये तो देख ले तो दिक्कत भऽ जायत। अहाँ नहि निकलू, हमहूँ निकलै छी। जल्दी जल्दी जल्दी। रे दूर से तऽ चश्मा से नीक से देखलो नहि जाइ छै। ई तऽ मंगला जकाँ बुझेलै, केने भागि गेलै छोरा? अखनी तऽ एतै छलियै। अच्छा रुक रे सार, तू एतऽ दोसर छोरी मोगी संगे करै छलियै कथी? हमरा तऽ किछु था नहि बुझलियै। तोरा तऽ चिन्ह लेलियै, तू मंगला छलियै, लेकिन ई छौरी के छली? अच्छा रुक, तोहर घरमे जाइ छियै, घरमे जाके तोहर हिसाब लेबो रे। हमरा आइ काल्हि से पहिले भाग गेली, केने भागली सार? रुक जाइ छियौ तोरा। जाइ छियै कनि देखै लए घरारी पर जे तेनो होइ छै। कहू तऽ, दिन से नहि गेल। सार सब केहन केहन युग जमाना आबि गेलियै घर छोड़ के। चाचा जी। हाँ हाँ। कतऽ जाइ हाँ हाँ, छथिन? निके रहो, निके रहो। कहियो कहू तऽ, ई सब बात नीक होइ छै? की भेला? एकर कन्या रहै छै तऽ घर केना भेंट मुलाकात करतै? अखनी देखलियै ओ छौड़ा मंगला के, हाँ, ओ तऽ खेत में कन्या के लेके ओते चुम्मा चटकी करै छलै। ई सब नीक बात छै? कोइ देख ओ ले। अपना कनिया के? हाँ। अरे तऽ अपना कनिया के घर में ना घरे में ना काज देखबै के करै छै। चाही, हाँ। इज्जत वाला बात भेलै कि ने? ओ तऽ हम देख लेते, केओ और देख लेती तऽ। अरे जाइ छी अपन ओकरा घरे में जाइ छी, देखै छी की होइ छै ओकरा कन्या के घर में माय के। ठीके कहै छथिन, ई तऽ अन्याय वाला बात भेलै। आँय, कतऽ गेली? हाँ, कथी? कपड़ा धो देलियै, पसार दितियै ने। अच्छा, पसारि दै छी। पानी बह के तऽ हम अपने धो देतियै रहै, अहाँ छोड़ि देतियै रहै। पानी बहि जाइ छै। देखलियै मौगी कते गारि पढ़ैत रही ओहि दिन। मौगी सबके साई रहै छै बोली। खाना पीना भेलै? हाँ, बना देली। एगो दतमन दियौ ने, मुँह धोए। दतमन ना दू? हाँ, दतमन दियौ ने, मुँह धोबै। कतऽ कतऽ रहै जाइ छी की जाने गेलियै। कन्या छै हे? गोर लगै छी। हाँ, निके रहो, निके रहो। कहियो जे अथी कन्या कतऽ छै? नवकी कन्या। कन्या? हाँ, पुतोह हमर। हाँ हाँ। ठीक छै, घरेमे छै। घरे में छै? एते जल्दी हमरा से पहिले घर आबि गेलै? की कहै छथिन? अखनी देखलियै मंगला से ते कन्या के ओते खेत में पूरा चुकु चुकु चुम्मा चटकी करै छै। ई सब नीक बात छै? की घरे में ना कहै रहै के छथिन? चाही वाह, सब करे किछो के। से किछो बजे बूढ़ भेल जाइ छै। अच्छा तऽ आँखो कमजोर भऽ गेलै ने। आँख तऽ हमर पुतोह अखन दूरो पर नहि जाइ छै। हम अखन टहल टिकोला करऽ वाला अपने छी, भर गाँव नचाबऽ वाला। हमर पुतोह किया जतै किम्हरो? अहाँ नहि बुझै छै, हमर चश्मा खराब छै, ताहि दुआरे दूर से हम देखलियै। तऽ दूर से देखते देखते हम नजदीक में जाके देखलियै तऽ ओ तऽ सार हम ओकरा पकड़तियै ओतऽ तऽ ससार देते बेच से। नहि, लेकिन हमरा मुखिया देख के जी। भाग गेलै ओतऽ से। हम कथी बजै छी बाबूजी, हम तऽ घरेमे बेटा छली। हमर रहल किया होतै देबै घर? कोनो दोस्त महिम संगे, लेकिन पुतोह हमर दूरो दरवाजा नहि जाइ छै तऽ खेत पथार में केना नहीं चलि हम जेतै? देखलियै, अपना आँख से देखलियै। नहीं का कनिया छलियै, लेकिन साड़ी दोसर पहिनल छलियै। ई तऽ साड़ी दोसर छै एकर। ना, हमर पुतोह नहि निकलै छै घर से। नहीं, हम देखलियै कनिया, हम अहाँ से झूठ कहब? कहू, हम झूठ बजै छी अहाँ आइये, लगे? अहाँ बनो बाजै छियै जे सीधा अंगने में छी। हमर पुतोह नहि निकलै छै कतौ। से तऽ हम बुझै छी, अहाँके पुतोह नहि निकललियै। तऽ मंगला के बजाउ, अखनी फरिया मंगला के घर में से बजैयौ तऽ मंगल छै रे? नहि छै माँ। अंगना में नहि छै? अंगना में नहि छी मुखिया जी। हम कहलियौ ना, अखनी देखलियै हम, वही छोरा छै, ओ दोसर कनिया के संगे छलियै। अहाँ कथी बजै छियै? मुखिया छै तऽ जे मन होत से बज देबै अहाँ? नहीं कनिया, हम झूठ नहीं बजै छी। हम अपना आँख से देखलियै ओकरा, ना, दोसर ना। छौरी मोगी संगे ओ चुम्मा चटकन करै छलै ओतऽ आरी में। एहन कहियो हम नहि ओने से भऽ जाइ छलियै तऽ ओकरा देखलियै। अपने एते सुंदर कनिया भेटल छै मुखिया जी। अच्छा, से बात अभी फरिया आबे दियौ मंगला के। अच्छा कनिया, ठीक छै, कनिया बैठू ने ताल। हाँ, बैसू। बैसू। ऐ, चाय कुर्सी बना के लाइए ना। मुखिया जी के कुर्सी सब दूरा पर रख दे। ए, बोरा बोरा दियौ ने, बोरा दियौ ने, बैसल है। आ रहि दियौ, नहि तऽ हम दूरा में बैसै छी। आ दूरा में बैसै छी। कोई बात, कुर्सी आनि दै दूरा पर छी। से कुर्सी आनि दै। कुर्सी आनि दै छी मुखिया जी, रुकू। अच्छा, लाबऽ लाबऽ। बुझाइ छै हमरा से कोनो गलती तऽ नहि भए गेलै? चश्मामे देखबो करै छी कम, लेकिन शक तऽ हमरा पूरा छै। हम तऽ नजदीक से जाके देखलियै हम, छौड़ा हमरा देख के भाग गेलै। नहि तऽ तऽ ओखनी अगर धर लेतै तखनी तऽ हम ओकरा ससार देतियै बेच से। अच्छा, कोनो बात नहि छै, से तऽ आब अयतै लिअ तऽ दूध के मुखिया जी, दूध, पानी के पानी। हाँ हाँ हाँ, ठीक छै, रहै दियौ ने। बैसू। अखन तऽ हम अपने छियै गाँव गाँव के दाइ बनल है, सब टहल टिकोला अपने करै छी मुखिया जी। से तऽ पुतोह के बात केना सही छै। करऽ देबै से कहियौ? जहिया ओकर समय होतै, मरि जेबै तऽ करतै अपन। हमर पुतोह नहि कतौ निकलै। आओर सब घरमे ठीक यऽ? हाँ, ठीक छै कनिया, ठीके छै सब। बाप रे बाप, बहुत देरियो भए गेलै। कतऽ रहि गेलै से कि चाय दियौ ने ये मुखिया जी के। आ ना रहि दियौ, रहि दियौ, चाय तऽ अखनी पी के एलियै हम। चौके दिस से आयल छलियै, गेल छलियै चौक में चाय पिए ला। अच्छा। चाय पी के एलियै, ओने रास्ता में देख लेलियै ओकरा मंगलावा के, तऽ से दुआरे आबि गेलियै अहाँके घर। या या हमरा घर पर चलि एलै। या मंगला चलि एलै। बौआ छी? हाँ माय। ते मुखिया जी आयल छथुन। गोर लगै छै हाँ, मुखिया जी। नीचे रहो, नीचे रहो बौआ। कहाँ गेल छलियै? कहाँ कहीं गेल छलियै? बजै छै टुक टुक के मुखिया। किया नहि बोलियै? अरे मंगला। हाँ मुखिया जी। अखनी हम चौक से आबै छलियै ओने से चाय पी के। हाँ। तो कनिया छै तो तू घर में ना कनिया के साथ भेंट मुलाकात करबी, ओ तो चोर में खेत खलिहान में जाके है, मुखिया जी अहाँ बताब भऽ गेलै हन कि पगला गेली हन? हम किया जेबै चोर चाचर में भेंट करैया? आ ई कहै छथिन जे कनिया के लऽ के किदोनी चोर चाचर में चलै। नहीं नहीं नहीं, हम नहीं छलियै का। अरे हम अपना रहै छी हम तऽ। हाँ, तऽ ई तऽ मुखिया घर जी से निकलबो नहीं करे है तऽ। हम तऽ अपना आँख से देखलियै, तू तो भाग गेलियो तऽ नहीं तऽ हम तो ओतऽ पकड़ लेती तऽ तोरा बेच से ससार देती। मुखिया जी कभी कभी आँख के देखल भी गलत भऽ जाइ है। देखने होबे हमरे संगे कोई कपड़ा झूठ पहनने नहीं होते। बजी। हम झूठ बाजै छी तोरा तोर लागै बाप छौ? नहीं घर में अरै छौ। अच्छा तू अखनी दूध के दूध पानी के पानी, तू अपन माय के माथा पे हाथ रख के क्रिया खा के बोलता। देखो ई कोन बात भेलै? बौआ, अहाँ के जे मन में तऽ से बाजि देबै। रे सा- नहीं, जे हम नहीं बजै मुखिया छी। जी छथिन, ई हाँ? गांव के मुखिया हमर छथिन। पंचायत में आ एहन गलत सच काम नहीं हो बात में- सकै छै हमर सच ओतै। बात में आछ की क्रिया खा लो हमरा माथ पर हाथ धऽ के। तू नहीं छलियै तो झूठ के तो कोनो बात नहीं। कोनो जब बात तू नहीं छलियै ओतऽ तो माय के माथा में हाथ तक अरे हम कथी ला, हम तऽ अपना दोस्त के घर पर गेल छलियै, कन ओकरा से भेंट कऽ के एलियै दोस्त से। अरे तो दोस्त के घरे गेल छलियै ना, तू नहीं छली ना, जब नहीं छलियै तऽ डर कथी के? माय के हाथ में, क्रिया खा माथा में लो। हाथ रख के क्रिया खा अरे लो। अहाँ के तऽ कम से कम विश्वास है कि हम कतौ नहीं जाइ छियै। हम तऽ बुझले छियै, तऽ मुखिया जी कहै छथिन तऽ अहाँ बात हम केला क्रिया खेबै, हमरा कोन जरूरी है? झूठो फूस के क्रिया खा लेबै। अच्छा, माय बात के सच क्रिया रहतै तब ना क्रिया सुनियौ ने, खेबै। माय के क्रिया नहि खेबै तऽ हमरे क्रिया खइयौ ने। देखियौ अहाँ के हम क्रिया किया खायब? आ खाय में की जाइ छौ? तो गलत नहीं छै तऽ डर किया हाँ, होइ छौ? डर माय सच्चाई बात रहतै तब ना हम क्रिया खेबै, कि ओनाहिते क्रिया हम खा लेबै। अच्छा सच्चाई बात नहीं छै तऽ झूठे बात में तो तोरा तो सच्चाई में तू छी ना। जब हम बात झूठ छै, झूठ झूठ बजै छै, छी। साँच नहीं छै तऽ तोरा क्रिया खाय में की जाइ छै? तू क्रिया खो। फिर देखी क्रिया खो कहि जबरदस्ती रहल नहीं छियौ कहि ना। देलियौ हन। तोरा क्रिया खाय पड़तौ ना तऽ ई गांव मुखिया जी अपना आँख से देखलखुन भर गांव भऽ जेतै। तू क्रिया खो। हम नहीं खाबो क्रिया उरिया, दिमाग नहीं खराब। किया नहीं खाबी? क्रिया क्या छलौ? तब तऽ क्रिया नहीं खेतै तब तऽ क्या 100% छलौ? यही छलियौ। क्या छलौ? मौगी के छलौ? तो छले है मुखिया जी, ई छलै से हाँ। देखलियै, लेकिन मौगी के छलै जे हमरा पुतोह के उदवास लागि रहल है। नहीं हम तऽ पुतोह नहि के छलियै ने, हम तऽ घर पर छलियै। क्या मौगी छलैया? इहे चलते अहाँ पैसा मांगे छलियै। तू क्रिया खो ना पहिने। जब एते बात तू जाने गेल छी तऽ बजो जल्दी फटाफट, नहीं तऽ बेच से ससार देबो अखनी तोरा। पूछै छी मुखिया जी, पूछै छी। हाँ? बाजरे सर दुआरे रे डिड्डी के पिटा जेतै भर गाँव। एकटा लड़की है बुझली, जेकर नाम है सनिचरी, तेकरा से हम प्यार करै छियै, ओकरा से हम शादी भी कऽ लेने छियै और रूम लऽ के डेरा लऽ के रखने छियै। देखियो देखियो भेलै ने हमर बात सच। हाँ तू हमरा कहै छलै हम झूठ बजै छी रे? हाँ हमर पंचायत में तऽ एहन बात होइ नहि सकै छै मुखिया जी के रहते। हमर घर में एहन कोनो बात नहीं हो सकै छै। हमर मुखिया जी के रहते एना पूरा पंचायत में कोनो गलत काम नहीं होइ छै। हाँ हमरा तू झूठ बजै छी रे? नहीं, हम नहीं देखै छलियै। तू कहली मुखिया जी अहाँ झूठ बजै छी, झूठ बजै छलियै हम। हाँ देखियो कनिया, दूध के दूध पानी के पानी भए गेला। हाँ एहनो बात छै, हमरा झूठ बनाबै छलै। बियाहो कऽ लेलही, नहि सोचलही ककरो हाँ? घर में आनले छै बियाह कऽ के रे। रे ककरो घर में आनले छै बियाह कऽ के, आ तऽ किया नहि कहलियै? तोर कन्या घर में रहता तो दोसर के कन्या से भेंट करबी? हाँ वो भी हमारे पंचायत में बुड़बक लाल मुखिया के रहता, तू एहन गलत काज कर नहीं सकै छी। आज तोरा एकरा लेल पंचायती बैठाबो, ई तऽ जुलम तोरा अगर दूध के दूध पानी के पानी के तोरा फैसला देबो, आज हम सजा भेटतौ तोरा। हम सही कहै छियै, फैसला एकरा सजा भेटतै। हाँ एहन गलत काम हमार बेटा एक बार कर देले, ओकरा हम पंचायत में फांसी लटका के मार देले रे। अपन बेटा के नहीं छोड़लिए तो तू क्यों के कम बोली रे? तोरा फांसी लटका देबो, तोरा संग पंचायती हेतौ। चल मुखिया जी, हाँ सुनू ना, हमरा पंचायती में आज गलत फैसला नहीं होइ छै, एहनो बात नहीं होइ छै। तू एक बेर ककरो लोग माफ कऽ दै छै हमरा बेटा। कोनो माफ नहीं, बुड़बक लाल के पंचायती में कोनो माफ नहीं। जब अपना बेटा के हम छाती से मार देलिए, ओकरा दबा के रस्सी लटका के मार लिए, तो तोहर बेटा के छोड़ देबो। हमर पूरा इलाका में नाम छै बुड़बक लाल पंचायती, जे जे सही करे छै गलत नहीं करे छै, एकरा सजा भेटतौ, पंचायती बैठाबो। बाप रे बाप, की तोरा नहीं छोड़े वाला छी ओकरा हम। रे एकरा बेटा के हाथ देख के गांव घर में कोनो छोरा एहन गलती करै छलैया त की हमरा देख के जते धिया पुता छै थर-थर कांपै छै, डर छै जे मुखिया जी के सामने अगर एक बार चल जेबो गलत कोनो काम से तो सीधा सजाए मौत। मुखिया जी हाँ? नहीं तक की बात छै। नहीं। अहाँ बुझियौ ना कि देखबे नहीं केलिए, एकेटा हमरा केना नहीं देखली? हमर श्याम मरि ई गेलै, काम पे हम नहीं, आशा लगे। हम सच के सच सच के सिवा हम झूठ पे नहीं जाइ छी, झूठ के सख्त खिलाफ छी हम। हाँ, वो भी गलत काम। अपन मेहरारू रहते दोसर के मेहरारू से, हाँ अपन एते सुंदर कन्या छै रे, तोरा कनिको लाज नहीं लगलो? दोसर के धिया पुता से तू मिलबी, अपन एक एक जिंदगी बर्बाद करबी तोरा। बियाह कऽ लेलही, हाँ। कऽ लेलही, एते बाप रे। कमाइल रहे, एक मौगी से तोरा मन नहीं भरल, एकर सूरत देख नहीं छोड़बो एकरा हम। गेल रह। नहीं छोड़बो। से तू प्यार आ मोहब्बत तोरा- करे से कहलियै, बियाह कऽ लेलही, एते बड़का जुलुम कैली, अभी की करतौ से हम नहीं जनै छियै। ई अपना बेटा एकरा एना नहि हेतै। छोड़ दे। हाँ, एहि जे रस्सी, एहि जे रस्सी देखल गेलियो हमरा, उतारू रस्सी। 5 साल के आज केना सुनू नहि ने छोड़। मुखिया जी, हमरा एकेटा बानो एका पहिले बानू। गलती भऽ एकेटा गेलै। बेटा, हमरो तो एकेटा बेटा छलै, तखनी तऽ अहाँ सब नहि कहलियै कोई कि जे अहाँके बेटा के छोड़ दियौ, सब कहै छलै मार दियौ, सजाए मौत, सजाए मौत। अहाँके फैसला रहे। हाँ, यो हमरे फैसला छै। अहाँ गाँव के मुखिया रहे, अहाँके हाँ। अपन फैसला रहे। अपन भेलै यो, हमरा अपन फैसला। हमर बारी में तऽ अहाँ सब कहलियै कि मार दियौ, अब अपन बारी एलियै तऽ छोड़ दियौ, गोड़ हाथ धरे छियै, कुछो नहि तऽ बानू एकरा, जाने चलिए ना। बानू एकरा, नहि तऽ हम आज सार के अपने से बांध देबो। मुखिया जी छोड़ दियौ हमरा बेटा मुखिया जी के। देखो, हमरा से गलती भऽ गेलै। गलती भए गेलै, गलती करे के टाइम में नहि देखली कि हम गलती करे छी कि कथी करे छी। सार के चल। आइ तऽ गाछी में साफ तोरा बांध। मुखिया जी। साफ तोरा आज हम गाछी में बांध के आज तोरा मुखिया जी हम गोर लगै जी। सार मुखिया जी। हाँ, तखनी नहीं बुझलिए सब मुखिया जी गलत है छै कि सही है छै। मुखिया जी छोड़ दियो ना। छोड़ दियौ मुखिया जी हमरा बेटा के। छोड़ देबो। हाथ- हम तो अपना बेटा के नहीं छोड़लिए, गलत फैसला में तो हम अपना बेटा के साथ आइ के बाद एहन नहीं होतै मुखिया जी, हम आके गलत करै छी। छोड़, कहि देलियो कनिया, पैर उड़ नहीं पकड़ो। हमर बेटा के जखनी हम सजा दै छलियै तखनी तऽ अहाँ सबके तऽ मजा एलियै, मार दू मार दू। अपन बारी एलियै तऽ कहै छियै जे गोर पड़ै छी छोड़ दियौ, ई कुछो नहि। हमर पंचायत में एकेटा फैसला छै, दूर दूर तक जिला जवार में जानै छै बुड़बक लाल मुखिया जी एकेटा फैसला करै छै। हाँ, बुड़बक लाल फैसला जे कर दै छै ओ ओकर अटल रहै छै, गलत के सख्त खिलाफ छी हम। साहब कहीं को तू सोचली रे, एकर जिंदगी बर्बाद कर ली, ओकर दू दू के जिंदगी बर्बाद कर ली। निकाल फोन, लगा फोन छोड़ के, ए फोन निकाल कर जेब से, फोन निकाल, कहै छी फोन निकाल, लगा नंबर, लगा डायल कर नंबर, नंबर डायल कर, डायल कर बजाओ छोरी के। ला सार बोल, बजा ओकरा, बजा अखनी आज ओकरा दूध के दूध आज। हेलो हेलो, सार बुड़बक लाल के पंचायत के लिए गलत फैसला। डेरा पर कहली कि कनी हमरा घर पर आउ ने। किछु भऽ गेल? हाँ, बहुत इमरजेंसी है, कनी जल्दी आउ ने। हम आबै छी, तुरंत आबि रहल छी। कनी जल्दी आउ। ठीक छै, राखू फोन। ठीक है। भऽ गेलै, आबै छै, आइलो मोबाइल धरू। हाँ, अखनी आबे दो ओकरा, ओकर बात तो चलो, सब अहाँ सब कुछ नहीं बाजू, हम कहि देलियै अहाँ सब कुछ नहीं बच सकै छी, एकदम खबरदार चुप रहू, कनि के मुंह से आवाज आबा के चाहे ककरो, एकर तऽ सार हम मुंह में लाठी घुसा देब साहब। हाँ हाँ, कनि को तोरा लाज भेलै? बुड़बक लाज से कोनो डर नहीं मुखिया जी से? तू ये छलियै कर, ये कन्या छै। हाँ, ओ तऽ खेत में बैठ के चुकुर चुकुर करै छी, अहीं छलियै? हाँ, की भेलै तोरा? कनिको दिमाग में नहीं छलै तोरा? कनिको ख्याल नहीं एलो? बुड़बक लाल के डर नहीं एलो कि इलाका के जे मुखिया जी छै, अगर ओकरा पता चल जेतै तऽ सीधा सजाए मौत भेटतै, कुछो नहीं। हम तऽ अपना बेटा के मार देलियै, ते दोसर के बेटा के की? चलो हटो, नहीं जाओ, साइड में जाओ, साइड में जाओ। छोड़ू साल के आज हम नहीं छोड़ू, छोड़ू कहिए ना, छोड़ू, हटू कहिए, हटू कहि देलियै, हट जाओ, हट जाओ। कोनो मुखिया जी तुखिया जी के नाम नहीं छै दिल, मुखिया जी के दिल में एकदम पत्थर से, जब अपना बेटा के लिए पत्थर रख देलियै, 80 मन पत्थर रख देलियै दिल में, हम बेटा के मार देलियै, ये दोसर के बेटा छै। सर सर, हटू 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 कहि देलियै, हटू। साहब, हमर फैसला एकेटा होइ छै, गलत के सख्त खिलाफ छी हम। जिंदगी बर्बाद, हमर फैसला एकेटा होइ छै, पंचायती में सजाए मौत, गलत के सख्त खिलाफ छी हम। हम अपन बेटा के मार देलियै तऽ दोसर के बेटा के छोड़बो? अब दोबारा कोई ऐसा गलत काम नहीं कर सकै छै, हमर नाम से डरते, बुड़बक लाल के नाम से। आब कथी राजा राजा करै छी? गलत काम नहि आबै छै। चुप, नहि कानत।